छै कनी। ए, अहाँके डार दुखा गेल, हमर डार नहि दुखतै? तऽ अखनी एलियै ने, अहाँ छबू ने। हाँ की, खेतो में आके फोटो तानू ने। फोटो नहि तान छै, कनी फेसबुक चलाबै छी। मुँह ने कान आ फोटो तान पड़ै। एहिने बैठ बैठ छपै छै। केनो छपै छी ने, भऽ गेलै कि नहि? अहाँ बैठल रहू ने महारानी लेखा, बुझाइ छी जे एकटा हमरे नाम सब लिख देतै खेत तेहने। कनक बाजै छियै अहाँ? कथी? कनक बाजै छियै? केना नहि बजतै? अहाँ महारानी लेखा बैठल छी आ हम एहिजे छपै छी धान। अहाँ बा बहुत काम करलियै, हम तऽ एक कोला छपला के नहि एलियै, एकोटा पना नहि छपलियै, बैठ बैठ छपै छै उनटलियै, हमरा तऽ अथी करै छै। छपि लेलियै अहाँ तऽ का हँसुआ देखाउ तऽ। हँसुआ के नहि लेलियै ने अहाँ, हम छपै छलियै तऽ। अब कनी केना हम अथी कर छियै, महारानी लेखा बैठल किया रहब। लगो देखते तऽ हँसते, केना कऽ छपै छी आ बोली केहन बाजै छी। केहनो छपै छी ने, अहाँ से नीके काम करै छी। बैठ अहाँ बैठ लेखा छपै नहि छी जे खेतो में आके सेल्फी तनतै। सेल्फी नहि तानै छी, हम फेसबुक देख रहल छी। एकरा तऽ अहाँके कथी यऽ से कहू तऽ? हमरा कथी हैत? ले ले, आब कर ग तू। हम करिए? तोहर बाप के नौकर छियो हम। आ तोहर बाप हम नौकर ये तखनी भोर से हम काम कर लिए से। आ हम नहीं कैलिए? आय, खाना हम ही पकैलिए। तऽ खाना ने पका लियै। भनसा- भोर से हम छपलियै ना। हाँ, भनसा करे द्वार तऽ भाई के छिछिया के चला लायत तऽ जे घर में नौकरानी है कहिए देतै, आ यति तऽ धानो काटि देतै। बाप रे बाप, हम तऽ कहियो ने बुझना रहियै जे एहन एहन छोट भाई के एहन बोली कहतै। ये छोट रहब तऽ अहाँके तर में रहब। हमर तर में कथी लए रहब, ऊपरे में रहि जाउ। अहाँ सन सन आदमी से तऽ मुँहे लग रहा बेकार हब। जा करू गा काम। हम नहि करब काम ताम, आउ जाउ ने बैठ रहू। ए, अहाँ नहि करब तऽ हम कह देब? अहाँके नौकर छी हम? हम ककरो नौकर नहि छी, हम कर दिए अपन बखरा। हाँ। हम जकर बखरा छै तकर रहतै। फाट कही ने, फाटि देबऽ के लेल बड़ शौक भिन हुआ के तऽ। अहाँ जाउ ने काम फाटि दै लए। कहियो नहि अहाँ जे फाटि देती खेत। अपन अहाँके बकरा राखि देलहुँ, अहाँ छापि लियौ, हमरा नहि ओते धमकी देखाबू, हम ए। अपन छापि लेब। एहिमे कोन हमर है कोन अहाँ कैसे देखाउ ने हमरा। आँय? कोन हमर है कोन अहाँ कैसे अपन देखाउ ने। घर वाला के जाउ ने, हम कोन छै हमर आ कोन चकर। तब के एना बोलै छी जे हम अपन छापि लेलियै अहाँके हवा। तऽ कनि छापि लेने की भए जेतै? हम सौंसे गोला छपलियै भेलै, मगर अहाँ दूटा पात नहि छापि सकलियै। हमरा अभी छपै से हम छापि लेब। तऽ एहन नीक बातो कहबै ने, आ नौकर सोकर नौकरानी सब कहि देलियै। तऽ अहाँ खेतमे के फेसबुक चलबै छी? तऽ कनि बैठल छै तऽ की भेलै, चला लेलियै तऽ एक रत्ती। एते नहि छमको हमरा लग। एते नहि छमको हमरा लग। धोछिया ही कहाँ के केहन के आगल घर। धोछिया ही। तू ही तऽ धोछिया। ले ले, तो ही से धोछिया ही। हम नहि तोरा लाबे। धोछिया के भखाउ की। गे हमर भाय के गाड़ पड़ै छी गे। ले करहिनिया कहाँ के। ए करहिनिया। गे बजर खसु ना बजर खसु। धोछिया ही कहाँ के। धोछिया ही। केहन के चलि आयल हमरा घर में, केहन गेल। खा के जे पंचर बना देलौ घर में राखि कऽ। हँ नहि छौ डर गे। हम तोरा पर मारे के साथ हम टुटकी मारब बाली। है। ये तोरे का टुटकी बाली। टुटकी बाली। ले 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 टुटकी बाली ले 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 ले। तू छोड़िए गे भाई खाओ की। गे हमर भाई के गाड़ पर छी तो लाज नहीं छौ। पढ़बो केहन रहो तोर भाई जान के धऽ देलको हमरा घर में। गे पानी तू एली कि हम एली गे? नहिरा में हे सिखले छे। तू सिखने छी नहिरा में ने? हमर नहिरा के नाम केना ले छे? तू तऽ नामो नहीं ले। गे हमरो नहिरा के नाम नहीं ले तू। देखै छे? ए गे देखै छी, देखै छी। हैं? है ई तऽ चहर ले जाय। ले ले। तऽ गे तू एक रत्ती के छी तऽ ओते नहि कर दै छी, ओते नहि कर दै छी, हैं? ले दसिया ही कहाँ के सौतीन कहाँ के। सौतीन ना तऽ? हे सौतीन तो हमरा कहबे। सौतीन ना तऽ ले कऽ। हैं? गे भाई कहू कि मार देला गो बा। हे के लागला मार दिए? हां चुप, हां पूछो ने कनिया किया। हां हे कनी झगड़ा कर छी? हां झगड़ा ना कर ली, जदी झगड़ा घर में रखना छी कि नहीं रखना छी? हां हां झगड़ा ना कर को पूजा रहलो कर इतना देखलो ई। अरे तू एना कैला बाजी छे? अरे हम बाजी छी, तू नहीं देखलो केना झगड़ा मारी एकरा? मार से कथी करने के सब पूछुन तन मार लिया। हे कथी लागे मार लिया? आय बैठ के जा फेसबुक चलबै छी। तोरी के मुंह झापू ना भैया है, भैया आया या। ई भैया है कहाँ दून घर वाले के चढ़ा के धो देले है। देख लिया केन बोली बात हां है। अहें के कारण से होइ छै ने। कने हमरा कारण से छै। आइ हो समझेबो भौजी के तऽ न होतो। हम जदी सौंसे कोला धान छोपलिए, ई भात ला के एले ना, भात ला गेले कनी खेलिए आ देखियो केन के धान छोपना छै आ बैठ बैठ के छोपै छै। हमरा कहै छै तोर बाप के नौकर छियो, नौकरानी कर के देखो तऽ एते लोग देखै छी झगड़ा के कथी होती कहैत लोग सब। ए, चुप ने चुप ने, लोग सुनते की कहते? लोग सुनते की कहते? अच्छा नहीं हमर झोड़ा पकड़ लेलकै। छोट छह, छोट नहाइत रह न। हम ओकरा कहियो ना बड़का है तो बड़के जकाँ कर। की आब एहिमे ककर गलती? हम हमरा के देखतियै तब ने। हम जदि उ नहि छोपे हम नहि बुझै छी। अहाँ जब धान छोपै लए एलियै तऽ धान छोपना चाही ने, कथी करैत रहै बैठ के ई? ई सेल्फी लै छल, फेसबुक चलबै छल, की जाने गेल ककरा से गौ बात बाबू करैत सब रहै। गौ बाबू हम सब की कहले कनिया छोपै छै ने ओकरा नहि छै छोपल, हम एकटा ने ओकरे फोटो लै छै, कोना तऽ हम दुनियादारी के नहि लै छलियै, हम कहलियै एकटा फोटो लै छै केना के छोपै छै। देखै छौ केना केना करै छौ, सब चढ़ाइले छौ सिक्का पता नहि कर दो। केना केना करै छै, अगर बहुते नीक छै अखनी कंट्रोल तऽ नीक नहि छै, अहीं लेखा भागल फिरी है। समझा न, बाप रे बाप, सब तोरा वजह से होइ छै भैया, हम बुझलो? नहि जानै छी, हमरा भिन कऽ दो, हम अलगे रहब। की भिने भिने खातिर झगड़ा भेल। कले ने भिन हौ। देखै छौ कि ने भौजी के बोली सुनै छौ? एहि तऽ केना माय करबै कहू तऽ अहाँ? कोन हमर है केना कोन करबै? ओकर है। भिने रहब तऽ भिने रहब, हमरा जरूरी नहि छी। भिन रहबै? हाँ, भिने हाँ। रहब। एते राजकाज के देख हम अपने देख लेब। हाँ। देख ले तो की हैं सार या तो ससुराल से सार आ सार से तो भैया तऽ हमर बड़ मजबूत चमर भए की करियै, बिना भई खौकी से ऊपर नहि करै छल हमरा। जाओ जाओ। हम जाइ छै बुझलियै ने, हमरा बुझलियै अलग पर करू, अगर जाने मन आता ने हम जा रहल छी बस। जो ने सब काम करऽ पड़त से हम कहि दै छी। अरे चल छोड़। हाँ जातो ना देखलो बा केना भाग गेलो। बाप रे बाप, सुन ने ओ अपने शांत भए जेतै, कर तू अपन काम कर। ई अपना घर वाले के कहियो हम आके नौकर नहीं है, छी करे ना देखो भगली कि नहीं सब नहीं जाइ छी कर। चल गेलो हो आब ला। देखै नहि छी गेलो तऽ गेलो, घोघ डोलै छै आ मुँह बोलै छै, सब चीज सिखा कऽ नाश करि देलकै। चल चल छोड़ दी। हाँ सुना ना। कथी? बुझलो कि ना तू जे भौजी के बात पर जे कूदित रहे छा। हाँ। आ भौजी के बात पर कते दिन हम तू अकेले रहबा, रह जेतो दुनू भाई के बिन रह जेतो जे भौजी के बात पर नाच करैत रहे छा। छोटकियो तऽ तेहने छौ। हो वही दुनू के लड़े दो, उ दुनू के लड़ला से कथी होती जब हम तू ठीक रहबा तऽ? तऽ फेर समाज की कहतू? समाज हमरा खा ले दैया हो। तू ठीक रहबा हम ठीक रहबी तो मौकी कथी करते? दू गो मौकी दू दू गाँव से आयल है, कथी करत हो? लड़े नहीं दो, केते लड़ी है। बात तू सही कहली, ऐ आब तू लाइन पर एलही। दुनू गोय लड़ाई करै छै, अपना के जे ओहि पाछू रहबे हाँ। तऽ घर तऽ उजड़ि जेतै। पूरे उजड़ि जेतौ कि उधिया के चलि जेतौ। नहि ठीक कहली, एना कर ओहि सबके लड़ऽ दही, कुछो हेतै ने कोनो सामान चाही ने कहबै नहि छै। हम मतलब खाली आई कान से सुना हाँ। आ यही कान से निकाल दो। हम तो अहाँ दोनों भाई एके रहबै। हाँ एक रहबो तो दुनू गाँव के दुनू मौके घंटो न उखाड़े सकती कुछो। ठीक कहली तू। जाय दो। जा दो, ले चल चल अपनो के काम करब, चल। कर। ले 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 हम तऽ आब जुना कए दै छियौ, हँसुआ ले। हाँ भैया हमरा नहीं अबै छौ काटे, हम एना करके समेट दै छियौ। ना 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 ना, ओ पाँच सब जे छै ने ले या छोड़ि दे अखनी, कनी देर जुना कए ले तब। हौआ कर। हाँ, ले जुना कर। आ तेरी भला के बाप रे, नया नया एलै आ घर फड़ै लए शुरू कए देलकै। हाँ तऽ कथी फुटि जाती से खाली हम तू ठीक रह ना, बाप बाप चीज जाती किछो नहीं होते। ठीके कहै छी, एक तऽ बात बुझै छी बौआ। हाँ। बकरी कतबो मरखा हेतै तऽ पहलवान नहि भए सकै छै। हाँ कतऽ से होतै? हाँ 10 दिना तेल साबुन लिपस्टिक हाँ। कथी कहै है वो मेहदी ओ सब बंद कऽ दही ने, अपने जे जे कहबै से से करती। हम तऽ कहाँ कुछो लाबै छी, तू ही अब कथी सब दै छौ न दै छौ, आ सिक्का पर चढ़ेने छौ से तू ही बुझबो ना, देख लेलो कि ना? देखलिए देखलिए एक दिन हमर हमर मन के बात बुझ छौ कि ना हमरा मन में की है? हम बुझि गेलिए, तो छोट छी हम जेठ छी, अब कनी आँखो बंद करऽ पड़े, लेकिन आब तऽ नहि। हाँ। आब बर्दाश्त से फाजिल कए देलकै। छोड़ दो, लड़े दो। हाँ, छोड़ दे। कते लड़ते?